नमस्कार, अहाँ सब गोटा के स्वागत अछि मिथिलाक लोकप्रिय यूट्यूब चैनल मिथिला चैप्टर में। आइ हम अहाँ सब गोटा के समक्ष अपन दूटा अतिथि के लऽ कऽ उपस्थित छी। हमर पहिल अतिथि छथिन डॉक्टर कल्पना झा, जे मैथिली, संस्कृत आ हिंदी में लेखिका सेहो छथिन आ गीतनाद सेहो लिखै छथिन। दोसर अतिथि छथिन मिथिलाक लोकप्रिय गायिका सुश्री स्नेहा झा। अहाँ दुनू के बहुत बहुत स्वागत अछि मैम। तऽ अपना सबके जे आइ आजुक एपिसोड अछि ओ छठि पाबनि पर आधारित अछि। तऽ हम चाहब जे अहाँ सबसँ पहिले हमरा ई बताउ जे छठि पाबनिके की महत्व छै। जी, हम सब मिथिलावासी, बिहारवासी आओर बिहारसँ दूर या विदेशमे जे केओ रहि रहल छी, सब गोटेके हम छठिक बहुत बहुत शुभकामना दै छी। छठि अपना ओहिठामक जे छै से बहुत महत्वपूर्ण त्यौहार छै, बहुत महत्वपूर्ण पाबनि छै। सब प्रान्तक संस्कृति अपन अपन छै, लोक संस्कृति छै, जाहिमे अलग अलग तरीकासँ अपना अपना रीति रिवाजसँ सब पाबनि मनबै छथिन। जाहि पाबनिमे अपन सभक जे संस्कृति छै, बिहारक जे संस्कृति छै, मिथिलाक जे संस्कृति छै, ताहिमे छठि पूजा जे छै से बहुत महत्वपूर्ण छै। बहुत श्रद्धा, बहुत श्रद्धासँ मनबै छथिन अपना ओहिठामक लोक जे छथिन से बहुत श्रद्धासँ मनबै छथिन। तऽ एहि पाबनिके महत्व हम अहाँके ई बताबऽ चाहब। सबसँ पहिने हम ई बताबऽ चाहब जे संस्कृति जे छै से दू तरहक होइ छै। एकटा होइ छै लोक संस्कृति आओर एकटा होइ छै वैदिक संस्कृति। तऽ लौकिक संस्कृति जे छै से परम्परासँ जे चलि आबि रहल छै, जे दादी नानी जे केलखिन, ओ जे सिखेलखिन, ताहि रूपे जे करैत आबि रहल छथिन, ओ भेल लोक संस्कृति। आ वैदिक संस्कृति जे भेल ओ भेल जे शास्त्रमे जे लिखल छै, शास्त्रके जे विधान छै तदनुसार जे करै छथिन, तऽ ओ भेल वैदिक संस्कृति। तऽ छठि पूजा सबसँ पहिले तऽ ई बताबऽ चाहब जे सूर्य देवके आओर छठि मैयाके पूजा होइ छनि। छठि परमेश्वरी अपना ओहिठाम कहै छथिन, छठि परमेश्वरीके पूजा होइ छनि आ सूर्य देवके पूजा होइ छनि। सूर्य जे छथिन से शरीरके देवता छथिन, तऽ ताहि दुआरे कार्तिक महीनाके शुक्ल पक्षमे हुनका जे छै हुनकर आराधना कयल जाइ छनि। तऽ शुक्ल पक्षमे ई आराधना जे कयल जाइ छनि, ई एकर हम अहाँके जहन वैदिक संस्कृतिवला बताबऽ लागब तऽ हम ई बतायब जे कार्तिक महीनामे किया मनायल जाइ छै आ शुक्ल पक्षमे किया मनायल जाइ छै। पहिल जे अहाँ सबके हम बता रहल छी ओ हम बता रहल छी जे अपना सभक ओहिठाम जे दादी नानी जे अर्घ दै छथिन आ अर्घ देलाक उपरान्त जे कथा कहै छथिन, तऽ हुनकर सभक की कथा छनि से हम पहिले प्रस्तुत कऽ रहल छी। तऽ हमरा सबके जे बतेने छथिन ओहिके अनुसारे हम जे कथा बतायब अपना सभक समक्ष प्रस्तुत करब, ओ एना छै जे एकटा वृद्धा छलखिन हेँ, हुनका परिवारमे हुनकर बेटा छलखिन हेँ आ पुतोहु छलखिन हेँ। तीनू गोटे बहुत खुशीसँ रहि रहल छलखिन, लेकिन ओ वृद्धा जे छलखिन हेँ से कनि कर्कश स्वभावके छलखिन हेँ। कनि मतलब गुस्सा हुनका बेसी अबै छलनि हेँ, तामस हुनका बेसी उठै छलनि हेँ। आ पुतोहु जे छलखिन हेँ से बहुत शान्त स्वभावके छलखिन हेँ। तऽ जखन ई पाबनिके शुरुआत भेलै, कार्तिक महीना जखन एलै आ छठिके समय जेना जेना नजदीक आयल गेलै, तऽ हुनका ई चिन्ता लागऽ लगलनि। हुनकर जे साउस जे रहथिन तऽ हुनका ई चिन्ता भऽ गेलनि। हुनका खेतमे कुसियार रहनि बहुत, आ छठि पूजामे जे छै से कुसियारक बड्ड काज होइ छै। कुसियारसँ जे छै से हुनका अर्घ देल जाइ छनि। तऽ ओहि दुआरे हुनका ई चिन्ता हुअ लगलनि जे हमरा खेतमे जे कुसियार अछि से सब तोड़ि लेत, तऽ ओकर ओगरवाही केना हुए। तऽ ओ सोचलखिन जे हम यदि चलि जायब ओगरै लए तऽ पाबनिके इंतजाम के करत, आ यदि पुतोहुके भेज देबै तऽ फेर जे छै से हमरा सङ्गे के रहत मतलब इंतजाम करैमे। ई सब सोचि कऽ तैयो हुनका मोनमे ई भेलनि जे कनिआँ बुते तऽ नहि हेतनि ई सबटा ओरियान कयल, तऽ हम मतलब जे छै से कनिआँके भेज देबनि कुसियारके ओगरै लए आ हम अपने जे छै से पाबनिके ओरियान करब। एहिमे हमर एकटा प्रश्न उठै अछि जे हमसब सुनने छियै ई चीज जे छठि पाबनि जे छै घरमे कोइ एके जन करै छै, घरमे घरके कोइ पैघ जन करै छै। जी बिल्कुल। एकर की कारण छै? एकर ई कारण छै जे पैघ जे बुजुर्ग जे होइ छथिन से हुनका विधिवत सब चीजके जानकारी रहै छनि जे श्रद्धापूर्वक कई नियमसँ कोन तरीकासँ ओहि, कियाकि छठि पूजामे जे होइ छै से बहुत मतलब साधना होइ छै, एक तरहसँ ई तपस्या छियै। अहाँ सुनने हेबै जे मेहदी तक नहि लगायल जाइ छै एहि पाबनिमे, मेहदी नहि लगबै छै। ओकर कारण की छै जे मेहदी जे हाथमे रहतै आ ओहि हाथसँ यदि भोजन करथिन तऽ ओ मेहदी जे लागल रहि जेतै तऽ ओ अशुद्ध भऽ जेतै। तऽ ताहि कारणे जे छै से वृद्ध जे छथिन, वृद्धासँ बुजुर्ग जे होइ छथिन, बुजुर्ग किया कहल जाइ छै जे हुनका अनुभव रहै छनि हर चीजके, तऽ तेँ लऽ कऽ पाबनि तिहार जे छियै आ तहूमे छठि पाबनि, ई पाबनि जे छियै से कोनो साधारण नहि छियै। तऽ एहि पाबनिके विधि विधानमे कोनो तरहक त्रुटि नहि होइ, कोनो तरहक व्यवधान नहि होइ, मतलब छठि परमेश्वरी कोनो तरहसँ नाराज नहि हेथिन, ताहि दुआरे ई पाबनि बुजुर्गे करै छथिन, बुजुर्ग करै छथिन। ओ जहन मतलब की कहै छै वृद्ध भऽ जाइ छथिन आ पाबनि करबाक पाबनि करबासँ ओ असमर्थ भऽ जाइ छथिन, तकर बाद फेर ओ पाबनि ओ उत्तराधिकारी कहियौ अपन पुतोहुके बना दै छथिन जे आब ओ नहि करैमे सक्षम छथिन, आब ओ वृद्ध भऽ गेलखिन, हुनका ओतेक व्रत नहि हेतनि कयल, तऽ तेँ ओ अपन पुतोहुके सौंप दै छथिन। स्नेहा, आब हम चाहब जे अहाँ कोनो 2 लाइन गीत छठि माई के अर्पित करें। जी जी बिल्कुल। आठ ही काठ के कोठरिया हो दीनानाथ, रूपे छल लागल के बार, ताही ऊपर चढ़ी सुतल हो दीनानाथ, बाझिन के बरवा दैले ठार। आठ ही काठ के कोठरिया हो दीनानाथ, रूपे छल लागल के बार। वाह, बहुत नीक स्नेहा, बहुत नीक लागल अहाँके गीत सुनिकऽ। तऽ अहाँसँ एकटा प्रश्न जे अहाँके केहन एक्सपीरियंस रहल अछि, अहाँके केहन अनुभव रहल अछि छठि पाबनिके लऽ कऽ गाम घरमे? बहुत बहुत धन्यवाद छवि। हमर अनुभव बहुत ज़्यादा बढ़िआँ रहल अछि, गाँवोमे बहुत नीक रहल अछि आओर दिल्लियोमे हमसब पूरा परिवार साथे गेलहुँ हँ तऽ ओतौ छठिके बहुत नीक अनुभव रहल अछि। आओर एहिसँ हमरा एगो बहुत ही सुन्दर छठिके गीत याद आबि रहल अछि, तऽ से हम अहाँ सबके समक्ष सुना रहल छी। काँच ही बाँस के बहंगिया, बहंगी लचकत जाय, बहंगी लचकत जाय, बलमा बनल छै कहरिया, बहंगी घाट पहुँचाय, बहंगी घाट पहुँचाय। काँच ही बाँस के बहंगिया, बहंगी लचकत जाय, बहंगी लचकत जाय। बहुत सुंदर, बहुत बहुत नीक, बहुत नीक, बहुत नीक लागि रहल अछि अहाँके सुनि कऽ स्नेहा मैम। अहाँसँ आब एकटा सवाल जे हम मतलब छठि जे छै से 4 दिनके पाबनि होइ छै, नहाय खाय, खरना, साँझक अर्घ, भोरक अर्घ। जी। तऽ हमर सवाल ई जे खरना के महत्व की छै, खरना में लोग के किया खुआयल जाइ छै? जी। पाबनि तऽ कहबे केलहुँ अहाँके जे ई जे पाबनि छै से अपना आपमे बहुत महत्वपूर्ण स्थान रखै छै अपना क्षेत्रमे। तऽ एहि पाबनिके नियमके साधैके लेल ओकर शुरुआत 2-3 दिन पहिलेसँ भऽ जाइ छै। मतलब टोटल मिलाकऽ ई पाबनि जे छै से पहिल दिन होइ छै जे अशुद्ध चीजके वर्जित कऽ दै छथिन। दोसर दिन जे होइ छै से कहै छै जे मसुरी मड़ुआ बारनाइ होइ छै। तकर बाद होइ छै जे ओ नहाय खाय करै छथिन, तकर बाद खरना करै छथिन। ई सब एकटा साधनाके जे छै से क्रम चलै छै। जे ओ जे व्रत करथिन व्रती, तऽ पहिले हुनका आराधनाके लेल, सूर्यके लेल पहिल अर्घ दैसँ पहिले खरना कऽ कऽ हुनका जतेक हुनकर परिवार होइ छथिन, समाजक लोक होइ छथिन, सबके पहिले ओ आमंत्रित करै छथिन। आमंत्रित आओर निमंत्रित करै छथिन। एहूमे हम एकटा चीज अहाँके कहऽ चाहब जे आमंत्रण आओर निमंत्रण शब्दके सेहो हम कनि व्याख्या करऽ चाहब। आमंत्रण हुनका देल जाइ छनि जे बहुत नजदीकी नहि रहै छथिन, ओ प्रसाद लऽ कऽ चलि जाइ छथिन, आ निमंत्रण हुनका देल जाइ छनि जे बहुत नजदीकी छथिन, जे जिनका लियौन हकार देने रहै छथिन, तऽ हुनका निमंत्रण दै छथिन आ बजाबते ढङ्गसँ हुनका। तऽ ई नियम जे शुरू होइ छै खरना दिनका, पहिले तऽ नहाय खाय होइ छै आ ओकर बाद खरना दिन जे पबनैतिन होइ छथिन से पूरा दिन व्रत रखै छथिन आ साँझमे जे छै से कुसियारक रसमे खीर बनै छै। कुसियारक रस यदि नहि उपलब्ध होइ छै, कियाकि हर जगह कुसियारक रस उपलब्ध नहि भऽ सकै छै, तऽ ओहिके जगह पर गुड़मे खीर बनै छै। ओकरो ई छै, कहल गेल छै जे चीनी जे होइ छै से अशुद्ध होइ छै आ गुड़ जे होइ छै से पवित्र होइ छै, शुद्ध मानल गेल छै। तऽ ताहि दुआरे गुड़मे खीर बनै छै, ठकुआ बनै छै आओर नैवेद्य सब होइ छनि, धूप दीप गंगाजल ई सब लऽ कऽ, सिन्दूर, ई सब सब चीज राखल जाइ छै। केराके पत्ता पर नैवेद्य देल जाइ छै। नैवेद्य जे देल जाइ छै से जोड़ा नैवेद्य देल जाइ छै। मतलब जेनाकि जे व्रत केनिहार छथिन, जे पबनैतिन छथिन, तिनका परिवारमे यदि मानि लिअ जे 5 गोटेके लेल ओ कऽ रहल छथिन, तऽ 5 गोटेके कऽ रहल छथिन और नैवेद्यके 10टा टुकड़ा कयल जेतै, मतलब जोड़ा नैवेद्य पड़ै छै। केराके पत्ता देल जाइ छै, ओहि परमे गुड़मे खीर बनै छनि आ ओहि परमे नैवेद्य देल जाइ छनि आओर बहुत श्रद्धा सब गोटे बैसल रहै छथिन, गीतनाद होइत रहै छनि, छठिक खरनाके गीत होइ छनि ओहिठाम आ ओकर बाद सब गोटेके जे छै से ओ जे पबनैतिन होइ छथिन से तेल सिन्दूर दै छथिन, ओकर बाद जे छै से प्रसाद वितरण करै छथिन। प्रसाद वितरण केलाके बाद फेरो ओहिठाम बैस कऽ प्रसाद ग्रहण करै छथिन। तऽ खरनाके ई विधि होइ छै। अपनेसँ सुनलहुँ जे अपने मैथिलीमे लेखिकाओ छियै आ गीत नादो लिखै छियै। जी। तऽ चाहब कोनो एकटा छोट छिन गीत छठि पाबनि पर आधारित। जी जरूर। एक हम लाइन जी। खरना दिनक जे गीत छनि से हम अहाँके 2 लाइन कहि रहल छी। हमर आवाज ठीक नहि अछि एखन, कोनो हमरा दिक्कत सर्दी नहि। जुकाम भेलै, लेकिन तथापि हम प्रयास कऽ रहल छी। कतेक जतना केलहुँ, भरि दिन ध्यान लगेलहुँ, कतेक जतना केलहुँ, भरि दिन ध्यान लगेलहुँ, आहे दीनानाथ दर्शन दिया हमर मन व्याकुल प्रभु, आहे छठी माई दर्शन दिया हमर मन व्याकुल प्रभु। हम सब बात करैत रही छठि के कथा पर, तऽ अहाँ मैम बता रहल छलियै खरना के बारे में। जी हाँ, खरना के हम बता देलहुँ और छठि के शुरुआत जे करै छियै सेहो हम कथा जे छै से शुरू कऽ देने छी। तऽ हम जे छै से आब जतऽ तक कहि देने छी ओकर बादक कथा ई छै जे ओ सासु जे माँ जे छलखिन हेँ, मतलब सासु जे छलखिन हेँ से ओ ई चिन्तामे छलखिन हेँ जे हम जे छै से कुसियारक ओगरवाही कोना हैत। तऽ ई सोचैत सोचैत ओ सोचलखिन जे हम जे छै से अपने करी पाबनिके इंतजाम आ पुतोहुके पठा दियनि खेत ओगरैके लेल, कुसियारक खेत ओगरै लए। तऽ ओ पुतोहुके पठा देलखिन कुसियार ओगरैके लेल आ एकटा हाथमे एकटा डण्डा दऽ देलखिन आ कहलखिन जे जे केओ आबए तिनका अहाँ एकोटा कुसियार नहि लेबऽ देबनि आओर ओगरि कऽ तखन अहाँ घर आयब। तऽ ओ पुतोहु जे गेलखिन तऽ साउस जे कहलखिन तकर ओ ठीक उल्टा केलखिन। जे केओ अबथिन तिनका ओ कुसियार देथिन, खाली हाथ ककरो नहि जाय देथिन, किएकि हुनका ई भेलनि जे पाबनि छियै, पाबनिमे ककरो जरूरत छै तऽ जरूरतके पूरा हेबाक चाही, तऽ ओ सभके दै छलखिन हेँ। छठि माइके भेलनि कि जे ई जे सभटा दऽ रहल छथिन, हिनकर साउस तऽ छथिन बहुत कर्कश, बहुत गुस्सावाली छथिन, तऽ हिनका हुनका तामस उठतनि, हिनका बात कहथिन बहुत। तऽ ओ जे छै से एलखिन एकटा वृद्धाके रूप धऽ कऽ आ कहलखिन कि जे अहाँ ई की करै छियै, अहाँ जे छै से सभटा देने जाइ छियै लोकके, ई तऽ अहाँके जे सासू माँ छथि ओ तऽ अहाँके खिसियेती एहि बातके लेल। तऽ ओ कहलखिन कोनो बात नहि, हम सुनि लेबै, लेकिन हम ई जे लोकके देबे करबै, हम ककरो वापस नहि भेजबै। तऽ मतलब की कहै छै, फेर ओ वापस चलि गेलखिन। फेर थोड़े काल बितलै, फेर हुनका नहि रहल गेलनि, फेर ओ चलि एलखिन। ओकरा बाद फेर हुनका वएह बात कहलखिन, कहलखिन कि जे नहि हम तऽ ई मतलब वापस नहि जाय देबै ककरो। एहि क्रमसँ बातचीत भेलै। तकर बाद हुनका पुतोहुके एहसास भेलनि जे ई कोनो देवरूप छथिन, ई साधारण मनुष्य नहि छथिन। तऽ ओ कहलखिन जे माता अहाँ के छी, अहाँ अपन दर्शन दिअ हमरा। तऽ ओ जे छै से छठि मैयाके रूपमे हुनका दर्शन देलखिन, बहुत सुन्दर रूपमे हुनका दर्शन देलखिन। तऽ कहलखिन जे अहाँ हमरासँ जे माँगब से माँगू, हम अहाँके स्वभावसँ बहुत प्रभावित छी। तऽ कहलखिन जे ठीक छै, हम जे छै से अहाँसँ आशीर्वाद मँगै छी, किएकि हमरा भगवान सभ चीज देने छथि। तऽ कहलखिन जे नहि, अहाँ किछु तऽ हमरासँ माँगू, अहाँ उज्जर लेब कि पियर? तऽ ओ कहलखिन कि जे हम पियर लेब, उज्जरके कनि ठीक नहि मानल जाइ छै। तऽ ओ पियर मँगलखिन। हुनका जे छै से मतलब बहुत रास गहनासँ ओ छाड़ि देलखिन पूरा हुनका देहमे। फेर ओ जहन घर गेलखिन, साउस हुनका फटकारऽ लगलखिन, डाँटऽ लगलखिन, हुनका बदचलन कहऽ लगलखिन, कहलखिन जे हिनका खेत भेजलियनि, ई जे छै से हुनका पर आरोप प्रत्यारोप लगबऽ लगलखिन। ओ कहलखिन जे नहि माँ, एहन बात कोनो नहि छै, हम कोनो गलत काज कऽ कऽ नहि एलहुँ हेँ, से हमरा जे छै से छठि मैया जे छै से हमरा ई गहना सब देलखिन। ओ जे छै से नहि मानलखिन। तब तक जे कथा भेल से साँझक अर्घके कथा भेल। जी। इएह कथा होइ छै साँझक अर्घमे। फेर सब जे छै से गोर लागि कऽ सब गोटे फेर चलि जाइ छथिन। फेर भोरका अर्घ जे होइ छै, भोरका अर्घमे साउस सोचै छथिन कि जे ई जे छै से गहना गुड़िया सब पहिर कऽ चलि आयलथि हँ, ई की करैत हती नहि करैत हती, से हम अपने जायब। ओ की केलखिन, अधे राति उठि कऽ चलि एलखिन जे पाबनि करैसँ पहिने हम ओगरि कऽ चलि आबै छी। ओ जे गेलखिन पाबनि करै लए, ओ जे गेलखिन ओगरै लए, तऽ ओहिठाम जे छै से फेर वएह चीज मतलब तखन तऽ रहै काफी राति रहै, तऽ ताबत तक लोक केओ नहि आयल रहै, लेकिन छठि मैया जे छै से एलखिन ओहि कालमे आ कहलखिन कि जे कि कुसियार ओगरैके लेल एलियै? तऽ हँ, से देखियौ ने जे हम साँझमे पुतोहुके पठेलियनि, ओ गहना गुड़िया पहिर कऽ पता नहि किनकासँ बातचीत कऽ कऽ गहना गुड़िया पहिर कऽ चलि गेली, से मतलब जे छै तैँ हम अपने एलहुँ हँ ओगरै लए। कहलखिन अहाँके पुतोहु जे छथि से बहुत सुशीला छथि, बहुत जे छै संस्कारी छथि, हुनकर नेचर कोनो खराब नहि छनि, से हम हुनका जे छै से ईसभ चीज दऽ कऽ पठेलियनि हँ। कहलखिन अहाँ के छी? ओ फेर अपन दर्शन देलखिन हुनका आ कहलखिन जे अहाँ की माँगब से माँगू। ओहो कहलखिन जे हमरा सभ चीज अछि। तऽ कहलखिन कि जे नहि माँग। तऽ ओ कहलखिन जे हमरा अहाँ उज्जर दिअ। ओ सोचलखिन कि जे पियर तऽ लऽ कऽ चलि गेली हमर कनिआँ, तऽ हम उज्जर लै छी। तऽ हुनका सौँसे देहमे जे छै से चर्क भऽ गेलनि। चर्क जहन भऽ गेलनि आ ओ जहन घरपर गेलखिन तऽ हुनका जे छै से बहुत दुःख भेलनि मोनमे जे हम ई की माँगि लेलहुँ। लेकिन हुनकर पुतोहुके जहन लोक ई बात ओ कहलखिन तऽ पुतोहु हुनकर कहलखिन जे माँ अहाँ कनिको चिन्ता नहि करू, अहाँके ई छठि मैया देलथि हँ, तऽ एकरा अहाँ कोनो तरहक दुःख नहि करू, हुनके आराधना करू, हुनके प्रार्थना करू, अहाँके जे छै से एहिसँ अहाँके मुक्ति भेटत, एहिसँ अहाँके निजात भेटत। फेर ओ जे छै से जेनाही पूजा करै छलखिन तेनाही पूजा केलखिन आ ओहिमे केराउके औंकरी मानल जाइ छै, बहुत प्रसिद्ध होइ छै ओ। फेर ओ जेनाही सब विधिसँ जेना आयल रहथिन सब चीज लऽ कऽ, धूप दीप दीप नैवेद्य लऽ कऽ, औंकरी लऽ कऽ, गीत नाद बजबैत सब श्रृंगार कऽ कऽ सब जे घरमे जिनकर जे टोल मोहल्ला सब लऽ कऽ एलखिन। फेर पाबनि भेलै। फेर जे छै से पाबनिके बाद सब प्रणाम केलखिन, गोर लगलखिन छठि मैयाके आ कहलखिन जे जे छठि मैया जे साँझमे देलखिन से सबके देथिन आ जे भोरमे देलखिन से ककरो नहि देथिन, आर हुनकर जे आराधना करतनि श्रद्धासँ तऽ ओकरा जे छै से एहि चर्म रोगसँ आओर कोनो भी शरीरके रोगसँ, किएकि सूर्य देवके आराधना छियनि आ छठि मैयाके आराधना छियनि, तऽ रोगसँ मुक्ति भेट जेतै। इएह भेल छठि मैयाके अपन लोक सांस्कृतिक कथा। बहुत नीक मैम, बहुत नीक तरीकासँ छठि मई के ई पावन के अहाँ कथा के वर्णन के लिए बहुत बहुत धन्यवाद। जी स्नेहा, आप चाहब जे अपन मधुर कंठसँ 2 लाइन किछो छठि माय पर? अपना ओतऽ बिहारके राजधानी अछि पटना आओर ओतुका छठि पर्व जे छै से पूरा विश्व भरिमे, पूरा देश भरिमे बहुत ज्यादा विख्यात अछि, प्रसिद्ध अछि। जी जी तऽ ओहिसँ सम्बन्धित हमरा एगो गीत आबि रहल, याद आबि रहल अछि। बिल्कुल। तऽ सुनाबै छी अहाँ सब। जी। पटना के घाट पर, पटना के घाट पर हमहू अरघिया देबै हे छठी मैया, हम ना जाइब दोसर घाट देखब हे छठी मैया, हम ना जाइब दोसर घाट देखब हे छठी मैया, भूल चूक हमरी मैया, भूल चूक हमरी मैया, राखब ने धियन माँ देखब हे छठी मैया, भूल चूक हमरी मैया, राखब ने धियन माँ देखब हे छठी मैया, हमरो अरघिया ले अहमान देखब हे छठी मैया, हमरो अरघिया ले अहमान देखब हे छठी मैया, हम ना जाइब दोसर घाट देखब हे छठी मैया, हम ना जाइब दोसर घाट देखब हे छठी मैया। वाह, बहुत नीक स्नेहा, बहुत सुन्दर लागल अहाँके। अहाँके सुनै छी तऽ मोन होइ छै खाली सुनते रही अहाँके, बहुत सुन्दर। मैम, आब अहाँसँ अगला प्रश्न जे हमसब देखै छियै जेना जितिया पाबनि होइए, जेना तीज होइए, जेना बरसाइत, बहुत अलग चलि गेलै, लेकिन छठिमे हमसब देखने छियै जे जलके प्रयोग सेहो हमसब जलमे जाकऽ हमसब अर्घ दै छी, या जेहो व्रत करै छथिन, जेहो पबनैतिन सब होइ छथिन, ओ जलमे जाकऽ ठाढ़ होइ छथिन। एकर की मतलब, की एहिसँ कनेक्शन की छै छठि पाबनिके जलसँ? वैदिक संस्कृतिमे से बहुत रास कथा छनि छठिके, बहुत कथा छनि। ई जे छै से राम सीता सेहो केने छलखिन हेँ, ई द्रौपदी सेहो केने छलखिन हेँ, एकटा प्रियव्रत नामके राजा छलखिन हेँ, इहो छठि केने छलखिन हेँ। लेकिन जलमे ठाढ़ होइवला जे बात अहाँ कहलहुँ हेँ से कर्ण जे छै से सूर्यके, चूँकि ओ सूर्य पुत्र छलखिन हेँ, सूर्यके अंश छलखिन हेँ, तऽ सूर्य हुनका ई जे छलखिन हेँ अहाँके कर्ण जे छलखिन हेँ से बहुत बहुत काल तक पानिमे ठाढ़ भऽ कऽ, जलमे ठाढ़ भऽ कऽ हुनका अर्घ्य दै छलखिन हेँ। तऽ तैँ लऽ कऽ जे छै से जलमे, आर हुनका जे छै से ओहि लऽ कऽ ओ बहुत प्रतापी भेलखिन, बहुत शक्तिशाली भेलखिन। ई तऽ सब गोटेके बुझल अछि जे कर्ण जे छलखिन हेँ से बहुत शक्तिशाली छलखिन हेँ। तऽ सूर्य पूजा ओ बहुत बहुत काल तक जे छै से अर्घ्य दै छलखिन हेँ, जलमे ठाढ़ भऽ कऽ दै छलखिन हेँ। तऽ तैँ जलमे ठाढ़ हो कऽ जे छै से सूर्यके अर्घ्य देनाइके जे छै से बेसी महत्व छै। बहुत नीक। आ एकटा आओर सवाल अहाँसँ छलए जे जेना हम देखने छियै ई चीज, जेना एकर बारेमे हमरा बिल्कुल नहि जानकारी अछि जे कोनो कारणवश अगर कोइ पबनैतिनके छठि पाबनि छोड़ऽ पड़ि जाइ छै तऽ ओ सब भार दऽ सकै छथिन केकरो आओरके। ई चीज कहाँसँ शुरुआत भेलै? एकर मतलब एकर तात्पर्य की छै? एकर शुरुआत कहाँसँ भेलै? एकर तात्पर्य ई भेलै जे परम्पराके जे धर्म छै से नहि छुटबाक चाही। मतलब जे छै से आब मानि लिअ जे कोनो तरहक दिक्कत भेलै, कोनो तरहक प्रॉब्लम भेलै, तऽ ओहि चीजके बिसरि जइयौ तऽ तहन तऽ आबैवला पीढ़ी जे छथिन से छोड़ि देथिन ओकरा नीक जकाँ। तऽ ताहि दुआरे यदि कोनो तरहक बाधा अबै छै, कोनो तरहक एहन बात भऽ जाइ छै, जन्माशौच भऽ जाइ छै या कोनो तरहक होइ छै, तऽ ओ दोसरके भार एहि दुआरे दऽ दै छथिन जे ई पाबनि जे छै से निरन्तर चलैत रहै, एहिमे कोनो व्यवधान नहि होइ, ई पाबनि छूटै नहि, ताहि दुआरे ई नियम लागू होइ छै। अहाँसँ एकटा आओर प्रश्न जे हम देखने छियै जे एखन पाबनि खतम भऽ जाइ छै तऽ हम अपन जेना हमर मामी करै छथिन, बड़की मामी करै छथिन, छोटकी मामी करै छथिन, तऽ हम देखने छियै ओ अपन साड़ी जे मतलब बादमे जे साड़ी पहिनायल जाइ छै भोरका अर्घ के बाद जे लबका साड़ी, तऽ जाहि साड़ीमे ओ सब जलमे जे ठाढ़ होइ छथिन ओहि साड़ीके लऽ कऽ सब जते बच्चा बुच्ची होइ छथिन, जते छोट रहै छथिन चाहे पैघ रहै छथिन, हुनका ओ साड़ी जाकऽ छुआबै छथिन। एकर की तात्पर्य? ओकर तात्पर्य ई छै जे ओ एकटा तपस्या होइ छै। पहिनहियो हम अहाँ कहने छलहुँ हेँ जे जे कपड़ा पहिर कऽ ओ पाबनि करै छथिन तऽ ओतेक काल तक 36 घंटा तक ओ बिना जल ग्रहण केने, बिना अन्न ग्रहण केने ओ जे छै से ओ पाबनि करै छथिन। छथिन तऽ ओ जे कपड़ा पहिरने रहै छथिन तऽ ओ कपड़ा एहि दुआरे छुअबै छथिन जे कहलहुँ हेँ जे सूर्य जे छथिन से शरीरके देवता छथिन आ बाल बच्चाके रक्षाके लेल, बाल बच्चाके शरीरके रक्षाके लेल जे माँ होइ छथिन, जे दादी होइ छथिन, जे जे केओ हुनका ओहिठामक व्रत करै छथिन, तऽ ओ जे करै छथिन तऽ हुनकर ई उद्देश्य रहै छनि जे हमर जे बाल बच्चा छथि से सब कुशल रहथि, आरोग्य रहथि, हुनका कोनो तरहक दिक्कत नहि होइन, शारीरिक रूपसँ, मानसिक रूपसँ, आओर धन धान्यसँ भरल रहथि। तऽ ओ हुनका ओ साड़ी एहि दुआरे ओ साड़ी हुनका छुअबै छथिन जे मतलब की कहै छै, हुनकर निरोगी काया रहनि, कियाकि ओ तपस्या करै छथिन ओतेक काल तक पानिमे रहि कऽ, तऽ हुनकामे जे छै से ओ सूर्य भगवानके ओ ध्यान करैत रहै छथिन, छठि मैयाके ओ ध्यान करैत रहै छथिन ओतेक काल। तऽ तेँ ओ साड़ी जे छै से ई एकटा इहो एकटा अपना लोके संस्कृतिके ई धारणा छियै जे जाहि कपड़ा पहिर कऽ ओ व्रत केलखिन तऽ ओहि कपड़ोमे बहुत शक्ति हेतै, ताहि दुआरे ओ कपड़ा सबके स्पर्श करबै छथिन, छुअबै छथिन। अब चाहब जे अपने रचनासँ कोनो एकटा छठि माय के आधार पर। हँ, ओ पहिनहियो जे हम अहाँके सुनेने छलहुँ हेँ से हमर ओ खुदके रचना छलै, आओर दोसर एकटा हम सुनायब अहाँके। बिल्कुल। कार्तिक महीना माई है बड़ शुभ दिनवा, छठी मैया आवत है थिनना, हे छठी मैया आवत है थिनना, भर भरती बाटिया निहारती दिनकर आवत है थिनना, वरती बटिया निहारती दिनकर आवत है थिनना। बहुत नीक स्नेहा, आब लागले अहूँ एकटा गीत सुना दियौ। जी बिल्कुल। आ हो आ उगहे सूरज देव भैल भीन सरवा, अरघ केर बिरवा पूजन केर बिरवा हो। बड़ के पुकार देव भेल भीन सरवा, अरघ केर बिरवा पूजन केर बिरवा हो। लंगड़ा पुकार देव भेल भीन सरवा, अरघ केर बिरवा पूजन केर बिरवा हो। आ हो आ बहुत नीक स्नेहा, बहुत सुंदर। अहाँ दुनू गोटाके हमर बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ आइ आजुक एपिसोडमे एलहुँ। संगे अहाँ सब दर्शकगणके बहुत बहुत धन्यवाद आजुक एपिसोडमे जुड़बाक लेल। आब हम एहि एपिसोडके अंत कऽ रहल छी। अहाँ सबसँ अनुरोध, अहाँ सबसँ निवेदन जे मिथिलासँ जुड़ल हर एकटा जानकारी प्राप्त करबा लेल, हम विभिन्न प्रकारके प्रोग्राम सब देखबा लेल अपने चैनल मिथिला चैप्टर के सब्सक्राइब करी। फिर अपने सबके मुलाकात हैत कोनो और स्पेशल कार्यक्रम में। तत्काल अहाँ सब लोकनि के छठि पाबनि के बहुत बहुत शुभकामना। जय छठी माई, जय मिथिला, जय मैथिली।